आ गहूम के खेत में सजनी अहाँ संग प्रीत लगाम। नमस्ते नमस्कार, अहाँ सब देख रहल छी असगरुआ टीम के न्यू ग्रुप के शूटिंग चल रहल छै। देखियौ शूटिंग भऽ रहल छै, कलाकार सब छै, अहाँके सीन सब देखाबे जा रहल छी। करेंट लागि गेल। जोड़ दहना कटि गेल है। मिठाई में खिल के। हेलो गाइस, महेश मोटरसाइकिल किनन के अखन तक लड्डू न खिलकै या, बाद में पता चल। आ लाज लगतै तऽ आइ देबे करतै। आज शरेम न है महेश के, से बात बुझियो कि लड्डू सबके खुआते। कैमरा एक्शन। ए कोनो ओना छोड़ देबी ओकरा सब कैसे। ओकर दो बेर कके मर्दबा के तीरे पर ओहे से लिखे ओहिने छोड़ देबी। छोड़ देबा, जाइ छी निवेदन दै ले। पुलिस करबै। पहिले निवेदन दऽ दै छियै, तब घर वाला के जाइ छी इमरजेंसी में भरना करा दै ले। जाइ छी पहिले थाना में आ निवेदन देबै, आ तकर बाद हम अपना घर वाला के हॉस्पिटल में भरना करबै इमरजेंसी वाला में। आ मूर्ख विवाह के जे कंपटीशन हो तो एकरा दुनू प्राणी के इहे ई इनके वीडियो चलल होते। कथी? ये ना सुनो ना, कथी कहै छी हम अहाँके? कथी? हम कथी कहलियै? हाँ। हमरो मोबाइल चाही। कथी? हमरो मोबाइल चाही। गे जे कैला तू मोबाइल के नाश करबी? आई हो गहूम के खेत में जे जते प्रीत लगाबे त सार खुट्टी न करते। चलू ना चरा, तू नौकरानी छे। रे कैला ने छाती फाड़ फाड़ तू कथी कथी कहै छै? छाती फाटी छै ई कथी जब पुतो के कथी कथी छै? टिक टक बना के करी के टिक टक तब तो ना ओकरा मोबाइल किन देना है। आ गहूम के खेत में सजनी अहाँ संग प्रीत लगाम। नहीं, कथी कथी खेत है? कथी खेत है? खेसारी के खेत में सजनी अहाँ संग प्रीत लगाम। नहीं भेल ताले उ तैयारी करे ताले एना रिया। हां है कैमरामैन एना घुसको। हां आ है हमरा तैयारी भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। आउ एना ई तानि लेलकै एकरा। हां हां, एना तना तनी होइत रहतै। ताले में असगरुआ एलै। हां, असगरुआ एलै। आ मौसरी के खेत में सजनी अहाँ संग प्रीत लगाम। खेसारी है। खेसारी के खेत कनी कहलो जो ए ई गीत गई रे। में सरसों ई गीत सुन। फुला रहा। सेहा न है, ताहि दुआरे ने हरियो घर में हम सुइया में धागा पैसा दै छै। जो अपन खाबे निकल जो, मिशन पर जो, मिशन पर। एते एते जा, बड़ा लबड़ा बुढ़वा है, लेकिन खैर अपना काम पर ध्यान। खैर अपना काम पर ध्यान दे। बड़ा लो डांस स्टेप करै छै। 1 2 3 4 हम्म। वन नहीं नहीं है, खत्म नहीं हुई नहीं, एक खत्म है। हम अहाँ दुआरे दुइये दिन पर मसाज सेंटर जाइत रहै छियै। अखनियो जीजा कते हीरो छै। ये एगो बात कहू तऽ जीजा, आ यहाँ जे कैमरा एक्शन। रेडी छी ना? हाँ, रुका रुका रुका। बढ़िया से गीत सबका बुआ। हाँ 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 हाँ, स्टार्ट। हाँ हाँ, स्टार्ट। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर। कट नहीं भेल। अहूँ घूमू ना ओकरा जका ग्राफी। हाँ, बढ़िया से एक बेरी रुक। रेडी ना, रुका ना। हाँ। अच्छा से, अच्छा से फोकस करो। हाँ हाँ, रुक जा, भागल आए। शुरू। है। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग। ए बुआ ए। कैमरा एक्शन। कते नीक भेलै, मिस्टेक कहाँ भेलै गा? ये ई मिस्टेक उस्टेक नहीं जान के बुझलिए, कहियो ओकरा पहिले प्रैक्टिस करते। आउ ताले बनबै छी। आब देखिए चौतीन के करनामा। हां तऽ कथी ये आउ छक्का। हे कनी आब कंप्लीट करे दै छियै। हाँ, शुरू। मुस्कान में अहाँ के जादू छुपा लिया। या बाबू। हाँ। तू कतऽ जाइ छा एम्हर? जाइ छी खेत पथार दिसन। कतऽ झरा में फिर जाइ छै तऽ बोतल छा। हाँ, कहत पर हमरे चले। कैमरा एक्शन। ला। देखियो चार गो भिखारी बैठल है, केकरो इंतजार कर रहल है। दे दे बाबा दे दे। या जल्दी जल्दी कर। या मनोहर। कैमरा एक्शन। ये उछारणपुर वाली भौजी। आँय? एगो बात कहू? कहू ना। आइ अहाँ हमर सपोर्ट नहीं बजै छी तऽ अहाँके घरवाला हमरा थोड़ि देत। देखियो बात ई है, पहले हीरो में छली ओकरे रखले, बुझलिए? लेकिन पब्लिक ओकरा एक्सेप्ट नहीं कइलकै। हमरा नहीं खराब भेलै नेहा, जे चीज कहलक ना ने दे ना कइलकै ओकरा। कारी मुंह वाला कोनो चललै। सब कमेंट करे लगले जे ई भैंसी के ई नाच पर अपना छाल ने कि हम चांद के पार जीती। हां, से त होय हमर। एगो बात कहू, हमरा कतौ न कतौ लगैया कोनो कोनो वीडियो नहीं चली है अपना सब तऽ कैला नहीं चले से हम कहै छी ना। कहू। कहू ना। कैला ना एहि लागी नहीं चले है, अपना गांवे देहात में बनबै छै वीडियो। उहे बात, उहे बात हम कह जाइ छलियै। हे 5-6 हजार खर्चा। हे हे हवा देखिए। हे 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 कट गेल। हे मार आइ बाबा सब हे भाग गेलै हौ। कैला मारै छी? मोबाइल मोबाइल मोबाइल। आई के बाद जे टिकटॉक बनाले ना साल टिकटॉक में घुसा के अब फ्राई करबो आ सार उहे पूरा नहीं है भेल। तो भौजी सब जब सपना हमर पूरा करै छल त केला चलल हबै। अरे सार त हमरे हमरे घर वाले हमरे घर वाले रे भाग रे सार। नहीं त सुन, तोरा दुनू कर के बिया उजार के दुनू के कहै छियौ, अभी से तोहर मोबाइल जब्त भेलो। आई के बाद हमरा घर में जो टिकटॉक और रुका रहो, ओ दू चार दिन रुका रहो रहो। और रुका रहो सार के खौ। पागल भऽ गेलै, दिमाग नहि होबे अहाँके? अरे कथी भऽ गेलै? देख दे दे, की हो गेलै, की हो गेलै? की ना देखो लोकेशन के लागे जा रहल छी दोसर जगह, पूरा कलाकार टीम सब। हम नहीं बजबू, तू ही बेसी बज गया। हमरा खाली देख दिए ओकर गाल ताल सब। उठाओ न जानू, उठाओ न जल्दी। नहीं उठबी रे। लोग के गाड़ी के कुर्ता उठी छी, अहाँ के पिछाड़िए के उठी। हाँ, तोरा दोनों के कुछ कहे के है? हमरा के ये कह के है कि हमरा त कुछो नहीं कह के है। हमरा कहे के है कि महेश के सर साथे हमरा लव भ गेल। तोरी बहिनी जीजा। ए तोरी भला में तो सार जीजा रे रुक ना। आ तोरा दुनू के खेला आती उठो सार सब। नहीं नहीं हम कहै छियै हमरा करै छियै त कैला नहीं रुकै छा से कहा त हम जा रहल छी, हमरा विलम्ब भ रहल या, केना दिक्कत करै छ हमरा? सार बुढ़वा नया नया कुर्ता नया नया धोती। ए सार जीजा देखिए आउ और ने कहीं और ने तो कफन ने बन जाओ। ए हरो सार जे हमर सा केना बने छ नाम छबका हो। सार तोहर बोलियो बचल ओहने छमकल छमकल रहे। सार जीजा ओहन सार नाम ले लेबै, ओहन सार छुछुनर वाला मुंह से हमरा नाम लेबै। हे बेसी दी लगी करे सार के पानी छीन के खा लेबो बैठ। सार बेसी जे लबर लबर केला ने त बहिन के लिपस्टिक टिपिस्टिक जमा लके भागि जेबो हमरा जाय। कैमरा एक्शन। ई हमरा नहीं फुर्सत। हाँ भैया ठीक है बात तो कहे है। अब भौजी सब अखनी बिजी है, जान अपने से कार के खा लिया। हां कथी ए सार देखबे तो देखबे तो तोरे हिसाब से कर देख जा ओहर मुंह लटके नहीं। अच्छा, ओहर- हे हे रूपचंद के नहीं कुछ कहियो बेटा। कैमरामैन बनल है ना, अब हमरा जरा जे वीडियो कैमरामैन नहीं, वो हीरो बनल है हमारा। फिर लू जान के हे रूपचंद के कुछ न कहियो। ओकरे कथु कहू ना तब हमरा। कैमरा एक्शन। देखबी है तो या सुन, ओकरा कुछ न कहियो, हमरा टिकटॉक के हीरो उहे है। हां हां रे बे दुनू मौगी के एकेटा के नहीं। हां हां हमरो हीरो है। कैमरा एक्शन। रे रे तू रे सार ई दुनू मौगी में से कोनो मौगी ना हमर बात सुनी छै। रुक।